हम करण जी अपन समस्त मिथिलावासीके गोर लगै छी। आइ हम फेर राजनगरसँ गुजरै छलहुँ हेँ तऽ ई याद आबि गेल कि रास्तामे ई राज दरबार कैंपस सेहो अबैए, तऽ सोचलहुँ अहाँ सबके दर्शन करा दी, बुझलियै ने। तऽ बहुत लम्बा चौड़ामे अइ, तऽ ताहि दुआरे अहाँ सबके हम चलि कऽ नहि दर्शन करायब, तऽ बाइके पर जे छै बैठ कऽ अहाँ सबके ई राज दरबार कैंपसके अहाँ सबके दर्शन करा दै छी। ई राजा महाराजा सबके छलनि हेँ। जय भाई, कनि आगाँसँ लऽ लिअ ने, जते होइए तैयो की आउ ने। तऽ देखियौ कते विशाल है, कनि स्थिरसँ वीडियो लेबनि लेकिन, ताकि लोकके देखै लए बढ़िआँसँ मिलतनि की। आ देखियौ कते सुन्दर लागि रहल अछि, नहि बड़ा गजब के छै, देखियौ ने, बाप रे वाह। देखियै यौ, अपनो अपनो सबके मिथिला मे बिहार मे बहुत कुछ छै, लेकिन की छै अपन समाज जे छै ने अपना सबके धरोहर सबके खतम केने जाइ छियै, बुझलियै ने। ई धरोहर सब देखै छियै जकरा तसल्ली से देखै छियै, बाप रे तऽ की दरबारी लगै छै। देखै छियै समय तऽ आब ऑफिस सब खुलि गेलै गवर्नमेंट सरकारी, किदन सब लिखल है, कोन विभाग तऽ कोन विभाग सब लिखल है, देखै छियै बड़ा गजब के अछि, बुझलियै ने। देखा देन बढ़िआँसँ पूरा। आ जय भाई, अहाँ एतऽ रुकू, हम बाइक लऽ कऽ अबै छी। आँय, कनि रोकि देलहुँ वीडियो। हँ, तऽ अहाँ सबके हम बाइके पर बैठ कऽ बाइक पर चलि कऽ देखा दै छी, किया तऽ बहुत लम्बा चौड़ामे छै ने, तऽ बढ़िआँसँ कनि वीडियो हम आस्ते आस्ते बाइक चलबै, लेकिन आवाजो घर घर आयत। देखै छियै हमर धरोहर सब, की कहू, अपना सब ध्याने नहि दै छियै। नहि तऽ अपना सबके मिथिलामे कोनो कमी छै धरोहरके? देखियौ तऽ की धरोहर सब बढ़िआँ से लिअ जाय भाय, देखै छियै नहि, गजब के बनल ने। देखियौ, बाप रे बाप, देखियौ तऽ बढ़िआँ से लै छी। विशाल की विशाल लगैया, कनि दूर से लेब, ओहिठामसँ अजय भाई, ओहि पीस पर से लेब कि नहि? नहि, पीस पर से बढ़िआँ से देखा दियौ। चलू देखियौ, उम्हर लिअ तऽ बाप रे पूरा लऽ लिअ। देखियौ राजनगर में छी हमसब, पूरा घुमा के लऽ लिअ। एना जे पैरे घूमब तऽ बाप रे आधा घंटा लागि जायत, बड़का लंबा चौड़ा वीडियो बनि जायत। ताहि दुआरे हमसब बाइके पर बैठ के अहाँ सबके पूरा दर्शन करा दै छी ई राज दरबार कैंपस के राजनगर में। बुझलियै, खिचार बड छै, की करबै। लिअ जय भाई, दूरे दूर से लैत चलू, रुकू, जते कोशिश होइया बढ़िया वीडियो बना दियौ, बुझलियै। बहुत लोक सब नहि घुमि पबै छथिन, नहि आबि पबै छथिन, बुझलियै ने। देखियौ बाप रे, ई देखियौ तऽ कथी पर बनायल छै यौ, हाथी पर, बाप रे बाप। देखियौ, चलू कनि घुमि लै छी। देखियौ की विशाल छै, हाथी के ऊपर हिनकर खम्भा देल गेल छनि, देखै छियै। अरे अपना मिथिला मे कोनो चीज के कमी छै यौ? लोक सब आबहे नहि चाहै छै एहि जगह। जेबै थाले, देखै छियै, देखियौ, बाप रे बाप, तो कते मजबूत हेतै भाई। जय भाई, ई सब यौ देखियौ, आब तऽ बकरी बकरी पाठी सब चढ़ैया, भैंस गाय सब चढ़ैया। देखियौ तऽ बाप रे बाप, की बनल छै इहो हाथी देखा दियौन। देखै छियै, ई चीज सब सबटा खतम भेल जाइया अपना सबके, बुझलियै ने। की कहू, ई सबटा अपना समाजे सबके गलती छियै। भैंस गाय बन्हैया ई सबमे, आब देखियौ खंजर बनि गेलै। दोसर प्रदेश में देखे छियै पूरा समाज के जे बाप रे, उम्हर जाय लायक नहीं जाय भाई, बाप रे, लैट्रिन बाथरूम कऽ के घिनेने तैं बिहार झंड मिथिला एल लागल छै, देखे छियै ने। बाप रे, कहू एहन एहन खंजर बनि गेलै, बाप रे भाई, कहू तऽ देखियौ आगा जाय लायक नहीं है, घिना के राखि देने छथिन। बाप रे, ई चीज सब देखे लए मिलत। जाय एतऽ से लिअ तऽ यौ, देखियौ, देखियौ तऽ की वीडियो जगह सब छै, देखियौ तऽ बाप रे बाप, देखियौ तऽ हैं की किला सब छै, बाप रे। हमरा बुझाय एहन एहन जगह हमरा बुझाय जय भाई जे कोनो जगह नहि मिल सकैया, बुझलियै। एकदम टूरिस्ट एरिया छै, बाप रे बाप। कहू लोक हैं केहन बना के राखि देने छै बंजर, देखियौ तऽ हैं, देखियौ तऽ ई चीज सब कतौ देखे हमरा नहि बुझाय कोनो प्रदेश में कोनो जगह पर पूरा दुनिया में हेतै। देखियौ तऽ, लिअ तऽ एतऽ से लिअ तऽ जय भाई, देखियौ तऽ की नजारा छै एतऽ से, देखियौ तऽ एतऽ से लिअ तऽ बढ़िआँ से, देखियौ तऽ पूरा बंजर बनि गेल छै, बाप रे। गौरी धरोहर सब अपन जे छै ने भाई, सरकार की करतै, अपन समाजे सब झंड छथिन, सब लगा के राखि देने छथिन मिथिला के, बुझलियै ने। की कहू, हम तऽ सब वीडियो मे तऽ बुराइये करैत रहै छियै ने, सच बजै छी की जाय भाई। देखियौ तऽ की हाल, बाप रे बाप। आँय, दोसर जगह पर देखै छियै, बुझलियै ने, पूरा समाज एक भऽ कऽ अपना धरोहर लेल जान लगबै छथिन। अपना सबके मिथिलामे भरि कोनो फरक नहि पड़ै छै एहिमे ने। देखै छियै, बाप रे, दूर से देखियौ तऽ, आँय देखियौ तऽ, लऽ लै छियै, की गजब के जगह सब छै ने। चलू बैठ। आब अहाँ सबके हम ई तऽ पहिले जब स्टार्टिंग मे ताहि कैंपस मे से आब हम दोसर कैंपस में लऽ जा रहल छी। देखियौ सामने एगो बड़का गेट देखाई दैया, बुझलियै ने? तऽ सोचलहुँ जे चलि कऽ बड टाइम लागि जायत, मोटरसाइकिल से जे छै से घुमिए घुमि कऽ अहाँ सबके दर्शन करा दै छी राजनगर में राज दरबार कैंपस के। देखियौ ई बड़का गेट एगो नजर अबैया, बुझलियै ने? हमहूँ पहिले बेर आबि रहल छी। अहाँ जेबै दोसर बेर छी। आ देखियौ ई कैंपस के गेट के देखा दियौ। देखियौ अपना मिथिला में कोनो चीज के कमी छै? देखियौ, लेकिन की कहू, अपन समाजे तेहन छथिन सुंदर सुंदर जे सबटा मिथिला के झंड कऽ देलखिन आ करवा देलखिन। देखियौ, देखियौ कैंपस के अंदर में घुसलहुँ हैं। एहि नाश्ता पानी के दुकान सेहो अइ सामने, बुझलियै? और सामने देखियौ बड़का दरबार दिखाई दैया। ओहि दरबार में लऽ जा रहल छी, देखै छियै कोन चीज के अछि, बुझलियै ने? हमरा जब बड़का गेट बनल है, अंदर आब अलाउड करथिन कि नहि की मालूम। की जाय भाई, तैयो हम कोशिश करै छी अंदर जाय के। देखियौ तऽ बाप रे, और देखा दियौ। देखियौ, देखै छियै, बाप रे, कहू खंडर बनि गेलै एकदम। की कहू हमरा तऽ भाई, की कहू, बाप रे, देख कऽ तऽ हमरा गुम छी भेल, बुझलियै ने? तऽ गेट, गेट के अंदर में एगो बहुत बड़ा मंदिर छै। तऽ हमसब मंदिर में एखन नहि प्रवेश करब, कियाकि दूर से आबि रहल छी, नहायल धोल नहि छी, बुझलियै ने? नहायलो धोल छी, लेकिन आब बाहरे से दर्शन करा। तऽ देखियौ कते नीक कैंपस छै यौ। हमरा नहि बुझाय जे एहन कतौ हेतै, बुझाइया दुनिया में एहि तरह के एते नीक नजारा। देखियौ ने, बाप रे बाप। देखियौ तऽ देखियौ, बढ़िया से देखा दियौ जय भाई। ई सब बाइके पर आब दर्शन करा दै छी, अंदर नहि जायब, बड़ लंबा वीडियो बनि जायत, बुझलियै ने? मेन मेन जगह अहाँ सब दर्शन करा दै छी। देखा देब, इहो सब देखा देब, मार्केटो सब देखै छियै। बाप रे, देखियौ, ई लिअ, देखियौ केहन बना के राखि दै छी। बाप रे, देखियौ दियौ जगह सबके। हैं, देखियौ सामने एगो पोखरि सेहो अछि कैंपस के अंदर में, बुझलियै ने? देखियौ तऽ जे देखियौ ई की भऽ गेलै? नौलखा मंदिर छै ने ओ? अच्छा अच्छा, और ई की अछि? हैं, सेना कैंप है। आ देखियौ अंदर में राज दरबार। तऽ ई नौलखा मंदिर इएह छै की? हैं, हँ, इएह छै बुझाइया, काली जी के मंदिर छै। अच्छा, हाँ, इएह छै ने? हाँ, काली जी के मंदिर छै। आ देखियौ तऽ एहि कैंपस में एगो कते बड़का घंटी लागल है। सर, मने बजेनाइ मना कयल गेलै। देखै छियै कते किलो के हेतनि यौ? देखियौ, घंटा वजन मना है, बजाना मना है, बुझलियै? आँय, 100 के ऊपर हेथिन ने? एक टन से ऊपर के घंटी है। कम से कम मना केने छै बजबै से, बुझलियै? ई काली माता जी के मंदिर छै ने कैंपस में, देख लियौ। ठीक छै, तऽ देखा दियौन काली माता जी के मंदिर है। हमसब अंदर नहीं जा पायब। इएह राजनगर में ई राज दरबार कैंपस में सबटा दर्शन करा देलहुँ और अंदर घुस घुस के नहीं देखेलहुँ हैं, कियाकि बहुत बुरा स्थिति छै, लंबा वीडियो बनि जेतै। ताहि दुआरे अपन मिथिला में धरोहर के कमी नहीं छै, लेकिन अपन मिथिलावासी समाज ने अपना धरोहर पर किछु नहि बात करै छियै, ताहि लऽ कऽ सबटा बंजर भेल जाइया। आ दोसर प्रदेश सबमे देखै छियै ने, पूरा समाज मिल कऽ अपन धरोहर लेल जान लगा रहल छथिन। ठीक छै, अगला वीडियो अहाँ सबके देखबै छी। तऽ जय भाई, एक बेर पूरा घुमा कऽ देखा दियौन। बहुते किछु देखबै लए बाकी रहि गेल है, लेकिन समय बड़ लंबा वीडियो बनि जायत आ समय आब लेट भऽ रहल अइ, बुझलियै ने? बड़ बड़ वीडियो बनेल है, थाकि सेहो गेल छी की। तऽ चलू, ठीक छै जय भाई, बंद कऽ दियौ।